नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। आज दशैं का अंतिम दिन महालक्ष्मी पूजा आराधना का मनाब रहल। अर्घाखाँची का बांगी में जीप दुर्घटना, चालक के जान गेल। पर्सा के वीरगंज में एक व्यक्ति करीब 40 युवा के ठग फरार, भारत में रोजगार लगा देवा कहत लाखों रुपया ठगल गेल। काठमांडू में बिजली बस सेवा का शुरुआत, सवारी साधन प्रबंधन के लेल सरकार अलग इकाई गठन करबाक प्रधानमंत्री से जानकारी। आ 17 गोटे डीआईजी का सरुआ तथा पद स्थापन। अब समाचार विस्तार से। आश्विन शुक्ल पूर्णिमा के दिन आइ कोजाग्रत पूर्णिमा संपन्नता के देवी महालक्ष्मी के पूजा आराधना के मनाबि रहल अछि। आश्विन शुक्ल प्रतिपदा के दिन से शुरू भेल दुर्गा पक्ष अर्थात दशैं पाबनि आइ महालक्ष्मी के पूजा आराधना के समापन करैत अछि। दुर्गा के तीन रूप मध्ये एक रूप महालक्ष्मी के पूजा क के आइ दुर्गा पक्ष के विदा करैत अछि। नवरात्र विजयदशमी के दिन सकला बाद दुर्गा पक्ष आश्विन शुक्ल पूर्णिमा के दिन में समाप्त होइत अछि। अर्घाखाँची का मालारानी गाउँपालिका वार्ड नंबर 5 बागी में जीप दुर्घटना में पर चालक के जान गेल अछि। मालारानी गाउँपालिका वार्ड नंबर 5 के बागी घाट नदी में लू 1 ज 3503 नंबर के जीप दुर्घटना में पर चालक के जान गेल अछि। जीप चालक गुल्मी के धुरकोट गाउँपालिका 3 गल्धा रहनियार शेर बहादुर थापा इन्द्रक उपचार के लेल बुटवल लजाय क्रम में जान गेल प्रहरी जनौलक अछि। संधि खर्क से गुल्मी के भनभने जाय लागल जीप दुर्घटना में पड़ल छल। गाड़ी में 15 गोटे सवार छलैत। चालक बाहेक अन्य केओ दुर्घटना में घायल नहीं भेल प्रहरी नायब परीक्षक नवराज मल्ल जानकारी देलनि अछि। पर्सा के वीरगंज में एक व्यक्ति 40 गोटे संग लाखों रुपया ठग फरार भेल अछि। वीरगंज स्थित वार्ड नंबर 13 राधेमाई के आशीष कुमार श्रीवास्तव भारत में काम लगा देबाक प्रलोभन द 40 गोटे संग रकम ठगने खुलासा भेल अछि। राधेमाई का फारूक अंसारी, अफरोज अंसारी, नरेश चौरसिया, मुकेश कुमार मिश्रा लगायत के भारत के बनारस में 40,000 से बेसी के कमाई होबे नौकरी लगा देवा कहत ठगने ओकर ऊपर आरोप लागल अछि। पीड़ित सब श्रीवास्तव विरुद्ध जिला प्रहरी कार्यालय में निवेदन देलक अछि। नीक काज के प्रलोभन देखा क ओ प्रति व्यक्ति 2,11,000 धरि असूल कयने छल। पीड़ित सब श्रीवास्तव अपना सबके भारत दिस ल जा क किछु दिन राखने मुदा काज के कोनो अता पता नहीं पौला बाद पाई फिर्ता मांगला पर उल्टे धमकौने आरोप लगौलक अछि। ठकायल व्यक्ति सब पर्सा में मात्र करीब 40 गोटे अछि। श्रीवास्तव और जिला में सेहो ठगने भ सकबा कहैत अनुसंधान कर पीड़ित सब प्रहरी समक्ष अनुरोध केलक अछि। समाचार में व्यवसाय विश्राम, विश्रामक बाद काठमांडू में बिजली बस सेवा के शुरुआत, सवारी साधन प्रबंधन के लेल सरकार अलग इकाई गठन करबाक प्रधानमंत्री से जानकारी। धनुषा में झंडा मेला के धूम, विभिन्न स्थान में झंडा मेला के आयोजन। आ 17 गोटे डीआईजी के सरुआ तथा पद स्थापन। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग। राजधानी काठमांडू में काल्हि से विद्युतीय बस सेवा शुरू भेल अछि। विशेष समारोह के बीच ललितपुर के हरिवर भवन में काल प्रधानमंत्री केपी शर्मा ओली विद्युतीय बस सेवा संचालन के उद्घाटन केलनि अछि। एशियाली विकास बैंक से लुम्बिनी विकास कोषक लेल उपलब्ध कराओल गेल बिजली बस लुम्बिनी में अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के तैयारी नहीं होबय धरि के लेल राजधानी में संचालन करबाक जिम्मेवारी साझा यातायात के देल गेल अछि। उद्घाटन समारोह में नागरिक उड्डयन तथा पर्यटन मंत्री रविन्द्र अधिकारी वातावरण स्वच्छ राखैत पर्यटक प्रबंधन के क्षेत्र में आगा बढ़बाक सवाल में विद्युतीय बस संचालन में आयबाक सुखद पक्ष भेल बतौलनि अछि। ओ आबयवला दिन में विद्युतीय यातायात के साधन के वृद्धि करैत ल जेबाक योजना में केन्द्रित हेबाक सेहो बतौलनि अछि। कसरी वातावरणीय प्रभावलाई, कसरी वातावरणलाई राम्रो बनाउन सकिन्छ भन्ने सन्दर्भमा हामीले काम गरिरहेका छौँ र यस हिसाबबाट यो गाडी लुम्बिनीलाई केन्द्र, काठमाडौँ लुम्बिनी, यस हिसाबबाट यी गाडीहरू सञ्चालन हुनेछन् र सँगसँगै हामी निकट भविष्यमा असाध्यै छिटो हामी धेरै इलेक्ट्रिकल भेहिकलहरू ल्याएर काठमाडौँ, लुम्बिनी र अरू ठाउँहरूमा चाहिँ प्रभावकारी रूपमा सञ्चालन गर्नेछौँ। यो आज यसको सुरुवात हो। एउटा पर्यटकीय हिसाबबाट, सबै हिसाबबाट भूकम्पबाट पनि तङ्ग्रिएको छ, द्वन्द्वबाट पनि तङ्ग्रिएको छ र धेरै अवस्थाबाट तङ्ग्रिएर अब अगाडि बढेको छ। यस हिसाबबाट अब हामी सबै सकारात्मक सोचका साथ काम गरौँ। पर्यटनका हिसाबबाट चाहिने महत्त्वपूर्ण पूर्वाधारहरूको निर्माणको काम, वैदेशिक लगानीलाई भित्र्याउने काम, होटल रिसोर्ट र अरू क्षेत्रलाई अगाडि बढाउने कुरामा। विद्युतीय बस एखन ललितपुर के पाटन से सिंहदरबार धरि संचालन हेबाक बताओल गेल अछि। एखन 2टा बस संचालन में रहलो पर कोष साझा यातायात के और 3टा बस उपलब्ध करेबाक बतौलक अछि। अपांग मैत्री रहल एहि बस में चालक सहित 20 गोटे यात्रु बैस सकैए। नेपाल विद्युत प्राधिकरण विभिन्न 20 स्थान में विद्युतीय सवारी साधन के लेल आवश्यक पड़य चार्जिंग स्टेशन स्थापना केलक अछि। विद्युतीय बस सेवाक उद्घाटन बाद प्रधानमंत्री ओली, पर्यटन मंत्री और मंत्री सब काठमाडौँ महानगरपालिका मेयर विद्यासुंगर साक्य तथा ललितपुर के मेयर चिरीबाबू महर्जन लगायतक विद्युत बस चढ़ि कऽ सिंहदरबार धरि पहुँचल छल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली विद्युतीय सवारी साधन प्रवर्धन के लेल सरकार अलग इकाई गठन करबाक बतौलनि अछि। काल्हि ललितपुर के पुलचौक स्थित हरियर भवन में भेल कार्यक्रम में विद्युतीय बस सेवाक उद्घाटन करैत प्रधानमंत्री ओली एना बतौलनि अछि। सन् 2020 धरि 20% विद्युतीय सवारी साधन पहुँचेबाक लक्ष्य सहित सरकार काज क रहल कहैत ओ एकर लेल अलग इकाई गठन क कऽ संचालन केने जानकारी देलनि। अनुभव लागि अब छिट्टै इकाइ गठन गरेर विभिन्न कार्यक्रमहरू सञ्चालन गरिनेछ। यस सन्दर्भमा नेपाल विद्युत प्राधिकरणले देशका विभिन्न 20 ठाउँमा विद्युतीय सवारी साधनका लागि आवश्यक पर्ने चार्जिङ स्टेसनको स्थापना गर्ने भएको छ। विद्युतीय यातायातका साधनको प्रवर्धनका लागि आर्थिक सहयोग र प्रोत्साहन लगानी गर्ने विषयमा समेत सरकारी निकायहरूबीच छलफल। प्रधानमंत्री ओली हाल कम संख्या में विद्युतीय बस संचालन करबाक प्रयास केला गेलो पर ई दीर्घकालीन रूप में नीक उद्देश्य दिस संकेत केने बतौलनि अछि। ओ विद्युतीय यातायात के राष्ट्रीय कार्य योजनाक रूप में विकास क कऽ आगाँ ल जेबाक सवाल में विद्युतीय बस संचालन के एहि कार्य योजनाक शुरुआत के रूप में अपना बुझने बतौलनि अछि। ओ साझा सँ काठमाडौँ उपत्यका में संचालन करऽ लागल बिजुली बस देशव्यापी रूप में स्वच्छ ऊर्जाक रूप में सभक ध्यान तान सक्षम हेबाक विश्वास अपना लेने बतौलनि। 认可的忠诚回报 लागिएका यी 5 स्थान बिजुलीका बसहरू देशव्यापी रूपमा स्वच्छ ऊर्जातर्फ सबैको ध्यान तान्न सक्षम हुनेछन् भन्ने मैले विश्वास लिएको छु। वो भविष्य में विद्युतीय बस महंगा ईंधन से संचालन होबयवला सवारी साधन के विस्थापित करैत ल जेबाक सेहो बतौलनि अछि। नेपाली कांग्रेस विजयादशमी, शुभ दीपावली, नेपाल सम्वत 1139 छठ लगायत पावन अवसर में आयोजना करबाक चियापान कार्यक्रम कार्तिक 16 गते शुक्र दिन करबाक भेल अछि। कार्तिक 7 गते कोजाग्रत पूर्णिमाक दिन आए केन्द्र आ सब जिला में आयोजना करबाक कहल गेल शुभकामना आदान प्रदान तथा चायपान कार्यक्रम कार्तिक 16 गते शुक्र दिन करबाक मिति परिवर्तन केने पार्टीक मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल सँ जारी कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। कांग्रेस नेता, पूर्व केन्द्रीय सदस्य, पूर्व मंत्री एवं भारतक लेल नेपालक पूर्व राजदूत चक्र प्रसाद बास्तोलाक बीतल असो 27 गते राति भेल निधनक कारण कार्यक्रम घुसकाओल गेल छल। हुनकर निधन के 13 दिन धरि शोक भेलासँ हुनकर प्रति सम्मान प्रकट करैत शुभकामना आदान प्रदान आ चायपान कार्यक्रम मिति परिवर्तन केने जनौलनि अछि। शुभकामना आदान प्रदान तथा चायपान कार्यक्रम कार्तिक 16 गते दुपहर 1 बजे से 5 बजे धरि पार्टी केन्द्रीय कार्यालय बीपी स्मृति भवन बीपी नगर ललितपुर में आ उपत्यकाका 3 जिल्ला बाहेक अन्य जिल्ला में सेहो आयोजना हैत। उपत्यकाका 3 जिल्ला केन्द्र कार्यक्रम में सहभागी हैत। पूर्व निर्धारित कार्यक्रम में मिति परिवर्तन केलासँ उत्पन्न हेबाक असुविधा लेल कांग्रेस क्षमायापन सेहो केलक अछि। कार्यक्रम में सब राजनीतिक दलक नेता, मंत्री परिषदक सदस्य, संघीय तथा प्रदेशक सांसद, संवैधानिक निकायक प्रमुख, विशिष्ट श्रेणीक राष्ट्रिय सेवक, सुरक्षा निकायक प्रमुख, कूटनीतिज्ञ नियोग के प्रमुख, उद्योगपति एवं व्यावसायिक, पेशागत एवं बुद्धिजीवी, नागरिक समाजक अगुवा, मानव अधिकार कर्मी, संचार गृह, पत्रकार, गैर आवासीय नेपाली संघ संस्थाक प्रमुख लगायत के आमन्त्रण कयने कांग्रेस जनौलक अछि। कांग्रेस संघ संस्थापन नेता बीपी कोइराला सँ विक्रम सम्वत 2033 में भारत प्रवास राष्ट्रिय एकता तथा मेलमिलाप के नीति ल स्वदेश घुरला बाद बडा दशैंक कोजाग्रत पूर्णिमाक दिन शुभकामना आदान प्रदान करबाक चियापान कार्यक्रम आयोजना सुरु करबाक भेल छल। हुनकर निधन बाद पार्टी सभापति बनल कृष्ण प्रसाद भट्टराई, गिरिजा प्रसाद कोइराला, सुशील कोइराला सेहो ई परंपरा के निरंतरता देलनि अछि। समाचार फेर व्यवसाय विश्राम। विश्रामको बाद धनुषा में झण्डा मेलाको धुम, विभिन्न स्थान में झण्डा मेलाको आयोजन। आ 17 गोटे डीआईजी को सरुवा तथा पदस्थापन। विश्राम के बाद पुनः समाचार में स्वागत है। बाकी प्रसंग धनुषा का धनुषा धाम नगरपालिका 5-900 बीघा में महावीर झण्डा मेला का उद्घाटन कयल गेल अछि। प्रत्येक वर्ष लागैत आयल पौराणिक झण्डा मेला का काल्हि प्रदेश 2 के सरकार आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय कुमार यादव से उद्घाटन कयल गेल अछि। कार्यक्रम में मंत्री यादव मिथिला का परंपरागत झरनी खेल देख क उत्साहित भेल कहैत एहि खेल के प्रदेश राष्ट्रीय स्तर धरि स्थापित कर प्रयास करबाक प्रतिबद्धता जाहिर केलनि अछि। समिति के अध्यक्ष सागर यादव के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में किछ दिन आगू असामयिक निधन भेल स्थानीय फोरम कार्यकर्ता विजय यादव प्रति श्रद्धांजलि अर्पण सेहो कयल गेल छल। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 23 लादो बेला में श्री महावीर झण्डा मेला काल्हि से शुरू भेल अछि। मेला के उद्घाटन जनकपुर धाम उपमहानगरपालिका मेयर लालकिशोर शाह केलनि अछि। ओहि क्रम में मेयर शाह के झण्डा मेला समिति 55 किलो के माला लगा कऽ सम्मान सेहो केलक अछि। मेयर शाह एहन कार्यक्रम से सामाजिक एकता में वृद्धि हेबाक बतौलनि अछि। स्थानीय हिन्दू आ मुस्लिम समुदाय चन्दा संकलन कऽ कऽ झण्डा मेला लगौने मेला समिति के अध्यक्ष ललित शाह बतौलनि अछि। नेपाल प्रहरी 17 गोटे प्रहरी नायब महानिरीक्षक डीआईजी के सरुवा तथा पदस्थापना भेल अछि। गृह मंत्रालय से 6 गोटे सरुवा तथा 11 गोटे के पदस्थापन केलक अछि। डीआईजी मनोज न्यौपाने के प्रहरी प्रधान कार्यालय के प्रहरी निरीक्षणालय शेरबहादुर बस्नेत के महानगरीय विमानस्थल सुरक्षा प्रहरी कार्यालय गौचर, दिनेश आमात्याक महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखा, नारायण सिंह खड्का के प्रहरी प्रधान कार्यालय प्रबन्ध, कमल बहादुर जीटी का प्रधान कार्यालय विशेष ब्यूरो आ पीताम्बर अधिकारी का प्रदेश 5 में प्रहरी कार्यालय में सरुवा भेल अछि। तहिना डीआईजी में बडुआ भेल शैलेश थापा महानगरीय प्रहरी कार्यालय रानी पोखरी का प्रमुख भेल अछि। विनोद शर्मा घिमिरे का प्रहरी महानिरीक्षक के सचिवालय में विकास श्रेष्ठ का साइबर ब्यूरो, ठाकुर प्रसाद ज्ञाली का अख्तियार, पूर्णचंद्र जोशी का राजमार्ग सुरक्षा तथा ट्राफिक निर्देशनालय, तारनी प्रसाद लम्सालक सुरक्षा सेवा निर्देशनालय, हरिबहादुर पालक प्रदेश 2 के प्रहरी कार्यालय, नीरबहादुर शाही का अपराध अनुसंधान विभाग ब्यूरो, प्रधुमन कार्की का प्रशिक्षण प्रतिष्ठान, हरिभक्त प्रजातिक महिला तथा बाल बालिका सेवा निर्देशनालय आ सूर्य प्रसाद उपाध्याय राष्ट्रिय सुरक्षा परिषद सचिवालय में पदस्थापन भेल अछि। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। आज दशैं के अंतिम दिन महालक्ष्मी के पूजा आराधना का मनाबि रहल। अर्घाखाँची के बांगी में जीप दुर्घटना, चालक के जान गेल। वर्षा के वीरगंज में एक व्यक्ति करीब 40 युवा के ठग फरार, भारत में रोजगार लगा देवा कहैत लाखों रुपया ठगल गेल। काठमांडू में बिजली बस सेवा के शुरुआत, सवारी साधन प्रबंधन के लेल सरकार अलग इकाई गठन करबाक प्रधानमंत्री से जानकारी। आ 17 गोटे डीआईजी के सरुवा तथा पदस्थापन। व्यस्त अपन ठाम संपन्न होते पल खबर तेज नजर देखैत रह अपन टेलीविजन। नमस्कार।